मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके अखन जनतब देने छी जे हिनकर विख्यात उपन्यास नॉवेल दुरागमनके अखन एपिसोड बनाकऽ जे छै से अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। अखन तक 4 एपिसोड निरन्तर रखलहुँ हँ, 1 2 3 4, आज आइ 5म एपिसोड राखऽ जा रहल छी। एहि नव एपिसोडसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई नव एपिसोड। एकर शीर्षक छियै रोमांसक अन्त। ई 5म एपिसोडके शीर्षक छियै रोमांसक अन्त। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। बिजली देखलनि जे एक अनाड़ी फतिंगा मंडराके जान देबा पर आवृत्त भेल अछि। दया कऽ कऽ एकरा निर्दयतापूर्वक झाड़ि देबक चाही, नहि तऽ ई झरकि कऽ मरि जायत। अपडेट रहै बिजली। श्रोतागण, जनिते छियै जे ओकर पापाके एहिसँ पिछला एपिसोडमे कहने छै जे 13 वर्षके अवस्थामे यूरोप, अमेरिका सौँसे घुमि आयल छै। तऽ तैँ ओकरा ई बिजलीके ई भेलै जे एकरा झाड़ि देबाक चाही, नहि तऽ ई झरकि कऽ मरि जायत। एक दिन बिजली सी सी मिश्रके अपना गाड़ीमे हवा खुआबऽके हेतु बहुत दूर लऽ गेलथिन। सी सी मिश्रजी जे छै से एम्हर बुचियासँ आहत आ बिजलीसँ आकृष्ट भऽ गेल छलखिन। उपन्यासमे इएह सब ट्विस्ट छै। हवा खुआबऽके हेतु बहुत दूर लऽ गेलखिन बिजली सी सी मिश्रजीके। मिश्रजी हवा गाड़ीमे बैसल मनोरथक हवाई जहाज पर उड़ऽ लगला। एकाएक बिजली कहलथिन, अहाँके कविताके कॉपी हमरा हाथ लागि गेल अछि। मिसरजी कहलखिन जे अहाँके कविताके कॉपी हमरा हाथ लागि गेल अछि। एकाएक बिजली कहलथिन जे अहाँके कविताके कॉपी हमरा हाथ लागि गेल अछि। यदि ओकर यथार्थ अधिकारिणी केओ दोसर हो तऽ हम तकरे सौंप दियै। सी सी मिश्र एके संग भय, लज्जा, विस्मय ओ आनन्दसँ अवाक रहि गेलाह। मोनमे अयलनि जे ओहन ओहन असंख्य कॉपी अहाँके चरण रेणुपर निछावर अछि, कहि दियनि। सी सी मिश्रजीके मोनमे अयलनि, अहाँके समक्ष हमर प्रेम कविताके नायिका के भऽ सकै छै? सी सी मिश्रजी मोने मोन कहलखिन जे अहाँके समक्ष हमर प्रेम कविताके नायिका के भऽ सकै छै? किन्तु एतेक कहबाक साहस नहि भेलनि हुनका। किछु लजाइत सन भऽ कऽ बजला, ओ अहाँके सादर समर्पित अछि। ओ सभटा कविता अहीँके सादर समर्पित अछि। बिजली बजली, हम बुझै छी जे ओ कविता सब अहाँ हमरे लक्ष्य कऽ कऽ लिखने छी। एतेक बोध हमरा अछि। हमहूँ बाहर भीतर बहुत घूमल फिरल छी। एतबे वयसमे बहुत किछु देखने छी। ताहि लए कऽ हमहूँ बुझि ई बात कविता पढ़लाके बाद बुझि गेलहुँ जे हमरे लक्ष्य कऽ कऽ अहाँ ईसब सबटा लिखने छी। सी सी मिश्रजीके अपना सफाइके अपेक्षा अभियोगमे अधिक रस भेटऽ लगलनि। हँ, ओ मौन स्वीकार लक्षणम सँ अपन दोष कबूल करऽ लगला। घाड़ घसने रहला, सुनैत रहला। बिजली हुनका मुँह दिस तकैत पुछलथिन, हम ई जानऽके चाहै छी जे अहाँके प्रेमोद्गार केवल सोडा वाटरक फेन थिक अथवा ओहिमे किछु ठोस सत्यो छै? सी सी मिश्र मिमियाइत बाजऽ लगला, बकरी जकाँ मिमियाइत बाजऽ लगला, एकर साक्षी तऽ अन्तर्यामी परमेश्वरे छथि। यदि हृदय चीर कऽ देखाओल जा सकतै तऽ सत्यासत्यक प्रमाण भेट जेतै, अहाँके ई कहऽके अवसर नहि अबितै। बिजली पूछि बैसलथिन जे अहाँके हमरा प्रति प्रेम अछि कि वासना? ई स्पष्ट करू, वास्तवमे अहाँके हमरासँ प्रेम अछि कि वासना? युवतीके एहन अद्भुत स्पष्टवादिता देख कऽ सी सी मिश्र स्तम्भित रहि गेलाह। छलाह तऽ मिथिलेके ने, स्तम्भित रहि गेला। सिद्धान्तवादीके सुरमे बजला, हम तऽ अहाँके प्रति ओहने शुद्ध आध्यात्मिक प्रेम रखै छी जेहन आराध्य देवताके प्रति पवित्र मूर्तिपर पूजककेँ श्रद्धा रहैत छै। यदि हमर भावनामे भौतिक विषय वासना लेशो मात्र रहैत तऽ अहाँके समीप अपन कलुषित छाया नहि पड़ऽ दितहुँ। युवती नारी हिनका गर्वो गर्वोक्तिपर मुस्कुराइत एक तीक्ष्ण कटाक्ष फेंक कऽ पुछलथिन, अहाँ सरिपों सरिपों फरिछा कऽ कहू जे अहाँ केवल हमरा गुणेपर मुग्ध छी कि हमरा रूपो यौवनपर लुब्ध छी? स्पष्ट करू, फरिछा कऽ कहू। सी सी मिश्रकेँ एहन कठिन रमणीसँ भेँट नहि भेल छलनि आइ धरि। ओ अपन आदर्शवादक रक्षा करैत बजलाह, आध्यात्मिक प्रेममे तऽ शारीरिक रूप तृष्णा नहि रहैत छैक। यथार्थ सौन्दर्योपासक गुणक सौन्दर्य देखैत अछि, शरीरक नहि। आध्यात्मिक प्रेममे तऽ शारीरिक रूप तृष्णा नहि रहैत छैक। यथार्थ सौन्दर्योपासक जे होइत छथि से गुणक सौन्दर्य देखैत अछि, शरीरक नहि। बिजली चमकि कऽ पुछलथिन, हमरामे एहन कोन गुण भरल अछि जे उपासना करऽ योग्य भऽ गेलै? सी सी मिश्र, सभटा तऽ तेहने गुण भरल अछि, विद्या, बुद्धि, संस्कार, उच्च विचार, सभ्यता, कला, कौशल, सरसता, मधुरता, कोमलता, शालीनता, की नहि अछि? सभटा तऽ कुटि कुटि कऽ अहीँमे भरल अछि। विधाता गढ़लनि बड़ा फुर्सतमे अहाँके। हाय रे हाय! बिजली देवी हठात मोटर रोकि कऽ कहलथिन, ब्रेक मारलखिन मोटर पर, रोकि कऽ कहलथिन, चलू सामने गंगा तट पर बैस कऽ बतियाइ छी दुनू गोटा। घाट पर बैस कऽ बिजली कहऽ लगलथिन, हँ तऽ आब एक एक गुणक परीक्षा होमक चाही। हम एम ए मे पढ़ैत छी, धारा प्रवाह अंग्रेजी बाजि लैत छी, किन्तु ई तऽ कोनो अलौकिक गुण नहि भेलै। हजारो पुरुष धुरझाड़ अंग्रेजीमे लेक्चर दैत छथि। एहि बेर कॉलेजक डिबेटमे हम फर्स्ट भेलहुँ अछि। यदि एहि कारणे अहाँ हमरा फोटोमे फ्रेम लगा कऽ राखऽ चाहै छी तऽ सङ्गहि सङ्ग ओकर सभक फोटो छियैक, ओकर सभक फोटो किएक नहि संग्रह करै छी जे सब आन आन साल डिबेटमे फर्स्ट भेलै। हमरे परमे एतेक किए अहाँ मतलब आकृष्ट भऽ गेलियै? बिजली ई बात कहलखिन जे पिछला वर्ष जे टॉप केने रहै डिबेटमे ओकरा सबके किए ने अहाँ राखै छियै? यदि अहाँ संस्कृति तथा समुन्नत विचारक पूजा करै छी तऽ एकसँ एक महानुभाव दार्शनिक विद्वान अपने अपने विश्वविद्यालयमे भेट जेता जिनका चरणपर अहाँ अपना मस्तिष्क अर्घ्य समर्पित कऽ सकै छियनि। हमर शिल्पकला देखि कऽ अहाँ हमर प्रशंसक भेल छी, किन्तु यदि अहाँ कला पारखी छी तऽ ओहि बूढ़ कारीगर लग किएक नहि जाइ छी जे दीप नेस कऽ आधा राति धरि सलमा, सितारा आ कसीदाक काजमे अपन आँखि फोड़ैत रहैत अछि। एहि शहरमे सैकड़ो एहन दर्जी भेटत जे कटाइ सिलाइमे हमरासँ कतहु बेसी सिद्धहस्त हैत, किन्तु अहाँ ओकरा तारीफमे एकोटा गजल कहियो बनेलियैक अछि? बड़ा कठिन प्रश्न पुछलकनि। हमर बनाओल रसगुल्ला पर अहाँ कविते रचने छी। हमर बनायल रसगुल्ला पर अहाँ कविता रचने छी, जनिका मृदुल करस्पर्शसँ छेनामे एतेक रस माधुर्य आबि जाइत अछि जे स्वयं केहन मधुर ओ रसमयी हेती। हँ, से अपने स्वयं केहन मधुर ओ रसमयी हेती। किन्तु एहि नुक्कड़ पर दमड़ी साव हलुआइ सब दिन, हँ, सब दिनके भरि भरि कठौत रसगुल्ला तैयार करैत अछि। अहाँ ओकरा हाथक प्रशंसामे तेहन कविता किएक नहि बनौने छियै? से जवाब दिअ। हमर विनोद प्रियता तथा क्रीड़ा कौतुक देखिते अहाँके निर्झरणी, सरिता, बुलबुल, स्काईलार्क, एक पक्षी प्रभृति मोन उड़ऽ लगैत अछि, किन्तु सामने जे मलाहक धियापुता सब ओती कालसँ पानिमे छप छप कए कऽ चुभकि रहल छै तकरा दिस अहाँ कनडेरियो नहि नजरिसँ नहि तकै छियै, से किएक? एकर जवाब दिअ। हमरा साइकिल पर अहाँ कविता बनौने छी जे ओहि पहियासँ पिचाइयो गेने लोकके सायुज्य मुक्ति प्राप्त भऽ जेतै, किन्तु जे साइकिल रिक्शावला दू दू गोटाके खींचैत दिन राति साइकिल चलबैत अछि तकरासँ कनेक धक्का लगैत देरी अहाँके भौं तनि जाइत अछि, से किएक? तकर की कारण? से कहू। हमरा मोटर चलबैत देखि कऽ अहाँ विद्युत गामिनी कविता बनौने छी, किन्तु ओम्हर देखियौ, एकटा बड़का दाढ़ीवला ड्राइवर उभर खाभर सड़क पर भूत जकाँ बेतहाशा हँकने जा रहल अछि, ओकरा पर अहाँ झंझावत गामी कविता किएक नहि बनबैत छियैक? हम टेनिस खेलेबा काल अहाँक दृष्टिमे विश्व विजयिनी प्रतीत होइत छी, किन्तु अहाँक अपने क्लबमे एकसँ एक धुरन्धर खेलाड़ी अछि जकरा आगाँ हम नवसिखुआ जकाँ लागब, ओकरा सभक बाँहि अहाँ किएक नहि पूजै पूजै छियै? हमर हारमोनिया हमर हारमोनियम अहाँके मोन हरि लैत अछि। हमर हारमोनियम अहाँके मोन हरि लैत अछि, जल तरङ्ग हृदयमे तरङ्ग उठा दैत अछि आ बेहाला बेहाल कऽ दैत अछि, किन्तु एहि मोहल्लामे उस्ताद वसीर खाँ हर वसीर खाँ हर एक बाजा बजेबामे प्रवीण अछि। ओ हमरा भरि जन्म सिखा सकत, किन्तु ओकर वाद्यकला अहाँके हठयन्त्री तारके कहियो तेना भऽ कऽ झंकृत नहि कऽ सकल जे अहाँ ओकरापर बिना बादक कविता बनबितियै, से किएक? एहन तरहके दू नेत किया अहाँके भेल? हमर नृत्यकला देखि कऽ अहाँ मन अहाँके मन मयूर नाचऽ लगैत अछि, किन्तु चौकपर एक 80 बरखक कथक कथक नृत्य करऽवाली अछि जे एहि कलाके उपासनामे अपन जन्म व्यतीत केने अछि। हँ, ओकर केश सब पाकि कऽ हँ सोन सन उज्जर भऽ गेल छै, तथापि नाचै काल ओ चुमकि ओ चुमकी देखबैत अछि जे की नवयुवती देखायत, नवयुवतीके कान कटै छै। ओहि बुढ़ियाके अङ्ग सञ्चालन देखि कऽ अहाँके तेहन भावोद्दीपन किएक नहि होइत अछि? एहन एहन कठिन प्रश्न सब सी सी मिश्रके सामने मिस बिजली राखऽ लगलखिन। क्षमा करब, असल बात ई छै जे अहाँ लोकनि केवल गुणपर नहि लोभाइ छी, लोभाइ छी नारीके सेक्स अपील, यौन आकर्षण पर। युवती अभिनेत्रीके थिरकैत देख अहाँके होइत अछि जे तकिते रही, किन्तु एक बूढ़ नर्तकी जँ ओहिना थिरकय लागय तऽ अहाँके हैत जे ई कखन सामनेसँ हटय। हमरा हाथमे रैकेट देख अहाँ लट्टू भऽ जाइ छी, किन्तु वएह रैकेट कोनो पुरुषक हाथमे देख कऽ धनि सन अहाँके कोनो कोनो तरहके प्रतिक्रिया अहाँमे नहि। असलमे टेनिसक बॉल अहाँके मोनमे नहि नच अहाँके मोनके नहि नचबै अछि, नचबै अछि दोसर वस्तुके। जाहि जाहि गुणक अहाँ ओतेक बखान केने छी से सब गुण अछैत यदि हम दाढ़ी मोछवला पुरुष बनि जाय तऽ अहाँके सभटा रोमांस, हँ, रसिकता तहिना विलीन भऽ जायत जेना मोहिनीके लीलापर मोहित महादेवके विष्णुके असली परिचय भेट कऽ भेट गेलै, सकल श्रृंगार भावना तिरोहित भऽ गेलनि। अहाँके ई रोमांस ताबते अछि यावत धरि हमर रूप यौवन देख देख अहाँ सिहाइत छी। हमर जे जे गुण अहाँके रिझा रहल अछि सएह सब गुण युवावस्था धरि गेने अहाँके खिजाबय लागत, तखन ने हमर नाच अहाँकेँ सोहायत ने टेनिस। यदि काल्हिए कोनो दैवी दुर्घटना वा भयंकर रोगसँ शरीर विकृत आ अपरूप भऽ जाय तऽ फेर हमर कतबो बीन हमरा हमरा कतबो बीन बजौने अहाँकेँ हमरामे बिना पानि सरस्वतीके भान नहि हैत आ कतबो नचने कचने अहाँके शैली तथा किट्सके पंक्ति अहाँके मोन नहि पड़त। अहाँ लोकनिक आकर्षणक केन्द्र बिन्दु रहैत अछि नारीक यौवन, रूप, श्रृंगार। ओ चुम्बक जकाँ अहाँ लोकनिके हृदयके खींच लैत अछि। युवतीक समक्ष होइते अहाँ लोकनिक आँखि पर रंगीन चश्मा लागि जाइत अछि, जाहिमे हरियरे हरियर सुझैत अछि अहाँ सबके। खोरसीक प्रत्येक कार्य अहाँ लोकनिके पद्ममय बुझऽमे अबैत अछि। ओ जएह करैत अछि अहाँ लोकनिके दृष्टिमे कला बनि जाइत अछि। वास्तवमे अहाँके जे छै से हमरा गुणपर नहि, हमरा शारीरिक सौन्दर्य परमे जे छै से अहाँके एतेक आकर्षण बढ़ल अछि। अहाँ लोकनिक आकर्षणक बिन्दु नारीके यौवन अछि। ओ चुम्बक जकाँ अहाँ लोकनिके हृदयके खींच लैत अछि। युवती युवतीक समक्ष होइते अहाँ लोकनिक आँखि पर रंगीन चश्मा लागि जाइत अछि, जाहिमे हरियरे हरियर सुझैत अछि। खोरसीके प्रत्येक कार्य अहाँ लोकनिके पद्ममय बुझि पड़ैत अछि। ओ जएह करै छै अहाँ लोकनिक दृष्टिमे कला बनि जाइत छै। खोरसीके कयल काज तरुणी जँ झटकि कऽ चलैत तऽ अहाँ लोकनि कहबै जे अहाँके अहाँ केहन चंचला, जँ नहु नहु चलली तऽ अहाँ कहबै जे की राजहंसी समान मन्थर गति, जँ मुस्कुरेली तऽ बिजली चमकि गेल, जँ खिलखिला उठली तऽ अमृत झहरि गेल, हँ अमृत झहरि गेल, जँ कानली तऽ मोती झड़ऽ लागल, जँ बाजली तऽ मिश्री घोराए लागल। ओ गाँव गाँवसँ सँ बजैत तऽ अहाँ ओकर शोखीपर फिदा भऽ जायब। यदि ओ बनल ठनल यदि ओ बनल बनल ठनल रहती तऽ अहाँ ओकर फैशनपर लट्टू भऽ जेबै। यदि मामूली तरहे रहती तऽ अहाँ ओकर सरसतापर बिका जायब। यदि ओ सोझ भऽ कऽ अँगैठी करती तऽ अहाँ ओकर अल्हड़तापर मरऽ लगबै। यदि कने टेढ़ भऽ कऽ अँगैठी करती तऽ अहाँ ओकर पोजपर जान दऽ देबै। यदि लाज केला केलक तऽ नाजवाली कहौती, लाज नहि केलक तऽ स्मार्ट कहौती। सहमल रहती तऽ सुशीला भेली, निडर रहली तऽ वीरांगना भऽ गेली। नवयौवना कड़ा नजरिसँ तकैत अछि तऽ शान कहबैत छैक। नवयौवना कड़ा नजरिसँ तकैत छै तऽ शान कहबैत छै। चिनिक कऽ बजैत अछि तऽ स्पिरिट कहबैत छैक। बड पैघ बात एतऽ हरिमोहन बाबू लिखलखिन हेँ। नवयौवना कड़ा नजरिसँ तकैत अछि तऽ शान कहबैत छैक आ तिनुक कऽ बजैत अछि तऽ स्पिरिट कहबैत छैक। जँ घाटक सीढ़ीपर खटाखट उतरि गेल तऽ तेजी भेलैक। हँ, जँ बिलमि बिलमि कऽ उतरल तऽ नजाकत भेलैक, जँ निहुरि कऽ चलल तऽ अदा कहतैक, जँ सोझ भऽ कऽ चललै तऽ बोल्डनेस कहतै। गरलक पाछाँ हजारो युवक गरल पीबक हेतु तैयार रहै छै। हिनके लोकनि पर बंगलामे एकटा पैरोडी बनल छनि। अमार मृत्यु है यदि गर्ल स्कूलेर मोटर तलाय। एक बेर आओर सुनल जाय श्रोतागण सब गोटा बुझि जेबै। बंगलामे लिखने छै, एकटा कोटेशन छै जे अमार मृत्यु होइ यदि गर्ल स्कूलेर मोटर तलाय, यानी हमर मृत्यु हुए यदि हुए तऽ कथीमे हुए? तऽ कोनो गर्ल स्कूलके मोटरके तरमे हमर मृत्यु भऽ जाय। कुर्सी पानिओ भरैत रहत तऽ कविके कविताके मसाला भेट जेतनि। ओ स्नान कऽ कऽ के बहरेती तऽ चित्रकारके तुलिकाके सामग्री भेट जेतनि। ओ रेलमे सफर करती तऽ पुरुषके नेत्र रंजनके साधन भेट जेतनि। जँ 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 ओ जँ कनितो रहै रहै अछि तऽ रसिक पुरुषके ओहिमे करुण रागिनीके रस भेट जाइ छनि। ओकर पसेनोसँ हुनका कस्तूरीके गन्ध भेटै छनि। यदि ओ माथक दर्दसँ बेचैनो रहै रहती तैयो विज्ञापनदाताके चित्रक मॉडल भेट जेतनि। युवती की भेली? पुरुषक खेलौना भऽ गेली। युवती जे किछु करैत अछि से ओकरा छजै छैक। युवती जे किछु करैत अछि से ओकरा छजै छै। यौवन कालमे सब बात कटगर लगै छै, किन्तु वयस ढरने सएह सब अनकच्छल जकाँ बुझि पड़ै छै। यौवनवतीके सए खून माफ, वृद्धाके एकोटा नहि। बड्ड पैघ बात एतऽ हरिमोहन बाबू लिखने छथिन। यौवनवतीके सए खून माफ आ वृद्धाके एकोटा नहि। हँ, रसलोलुप पुरुषके गतयौवना पत्नीक शरबतसँ बेसी नवयौवना प्रेमिकाक शरबत वचनमे रस भेटैत छनि। सुन्दरी युवतीके पएरसँ पएर पिचा गेने कतेक पुरुष ओहि अल्हड़ताके अपन भाग्य कऽ के बुझता, किन्तु वएह अल्हड़पना वृद्धा स्त्रीसँ भेने तुरन्त उपदेश देमय लगथिन, बूढ़ी केहन अपढंगाइ छह, सुझै छौ नहि, आँखि बना लेबह से नहि, बेटाके नहि कहै छहक आँखि बना दैके लेल। युवती उघार पुघार भऽ कऽ सुतल रहती तऽ निर्विकार कहती आ वृद्धा ओना रहती तऽ अपचेष्टा कहती। यदि वृद्धा खिसिया कऽ बजली तऽ खबीसनी कहती, लेकिन तरुणी तमसा कऽ बजली तऽ तेजस्विनी कहती। जे युवावस्थाके मस्तीमे वृद्धावस्थाके पागलपन, जे तरुणीके भोलापनमे वृद्धाके बुड़बकई, जे युवतीके विलापमे बुढ़ियाके भभटपन। साधारणसँ साधारण लुरि युवतीके देख कऽ पुरुष वर्गमे कला पुरुष वर्गके कला बुझि पड़ै छनि। राड़ रोहिया सब दिन राति भादवक भरल गंगा हेल कऽ पार करैत अछि, तकर तऽ मोजर नहि, किन्तु जँ एकटा तरुणी हेल कऽ कनेक दूर गेली तऽ हुनकर अखबारमे छपि जाइ छनि। मलाह सब बड़का बड़का टा महाजाल बुनैत अछि, तकर तऽ कोनो चर्चे नहि, किन्तु युवती एक बीतक डोराक जाली बुनलनि तऽ प्रदर्शनीमे राखल जाइत अछि। पुरुष बुझैत छथि जे कोनो तरुणी पर एहि दुआरे मुग्ध जे ओकरामे गुण छै, किन्तु हम बुझैत छी जे पुरुष ओहि गुण पर एहि दुआरे मुग्ध छथि जे ओ गुण तरुणीके देह पर छैक, यानी ओकरा देहमे ओ आकर्षण छै। हमर ई कथ्य नहि जे पुरुष खाली गुणक आदर नहि करैत छथि। हमर ई कथ्य नहि जे पुरुष खाली गुणक आदर नहि करैत छथि, किन्तु हमर कथ्य ई जे छुच्छ गुण पर ओ नहि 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 मरै छथि। पुरुषक गुणके ओ दाम दऽ कऽ कीनै छथि। पुरुषक गुणके ओ दाम दऽ कऽ कीनै छथि, किन्तु तरुणीक गुण पर ओ बिनु दाम बिका जाइत छथि। बड्ड पैघ बात सब एहिमे हरिमोहन बाबू लिखने छथिन श्रोतागण। तरुणीक गुण पर ओ बिन दाम बिका जाइत छथि। पुरुषक कलाक मूल्य होइ छै प्रशंसा, नारीक कलाक मूल्य होइ छै आत्मसमर्पण। पुरुष कलाकार के जाहि कलाके पुरस्कारमे सर्टिफिकेट मात्र भेटै भेटतनि, नारीके ताहि कलाके पुरस्कारमे नवधा भक्ति भेट जेतनि। नारी यौवनक सहयोग पाबि तुच्छो गुणक गुणक मूल्य तहिना बढ़ि जाइत छैक जेना अङ्कक सहयोगसँ शून्यक मूल्य बढ़ि जाइत छैक, आओर जहिना ओ तुच्छ शून्य ओहि अङ्कक मूल्य 10 गुना बढ़ा दैत छैक तहिना ओ तुच्छ गुण युवतीक आकर्षण कइएक बेर चमका दैत छैक। जेना शून्यक समूह वामांग पर पड़ने लाख बनि जाइत अछि तहिना साधारणो गुणक समुदाय वामांग पर मे गेने लाख भऽ जाइत अछि। ई सब सेक्स इंस्टिक्ट यानी काम प्रवृत्तिक लीला थिक। पुरुष यथार्थमे मोहित तऽ होइत छथि स्वयं युवती पर, परन्तु से कहबाक साहस नहि होइत छनि। तखन प्रशंसा करऽ लगैत छथिन ओकर आओर गुणक। वाह, सिलाइ केहन सुन्दर, रुमालके फूल केहन चिक्कन, सूत केहन मेही, बुनिया केहन विलक्षण, बाजब केहन मधुर, चाय की अपूर्व। ई सब प्रवंचना थिकै। वास्तवमे यदि कहल जाय, अगर अगर एकर विवेचना कयल जाय तऽ ईसभ प्रवञ्चना थिकै। जखने पुरुष युवतीके गुण देखि कऽ प्रशंसा करऽ लागय तखने बुझक चाही जे ओ आधे गुणसँ अधिक आधार द्रव्यपर लट्टू अछि। यदि केओ पुरुष शपथ खा कऽ हमरा कहए जे केवल हमरा गुणेटा पर मोहित अछि तऽ हम बुझब जे या तऽ ओ सरासर फूसि बजैत अछि अथवा नपुंसक थिक। महात्माके नाम हम एहि दुआरे छोड़ि देल अछि जे आइ धरि केओ एहन महात्मा हमरा नहि भेटल छथि। माफ करब, हम अहाँ पर व्यक्तिगत आक्षेप नहि करैत छी। पुरुष मात्रक ई स्वभाव होइत छनि। मिस बिजलीक प्रगल्भतापूर्ण यथार्थवादसँ सी सी मिश्रक गम्भीर आदर्शवादके धज्जी उड़ि गेलनि। हुनक आध्यात्मिक प्रेमके पताका नीचाँ खसि पड़लनि। ओ आब अपन ढहि ढनमनाइ सिद्धान्तवादक भीतमे सोंगर लगायब व्यर्थ बुझलथिन। किन्तु सायंकालीन सरिता तट पर एकान्त स्थानमे युवतीक संग विश्रमालापसँ हुनका भावुकता उद्दीप्त भऽ उठलनि। मुक्त हृदया युवतीसँ घनिष्ठतापूर्ण गप्पके एक अलभ्य लाभ बुझि ओ एहि नारी मित्रक आगाँ अपन हृदय खोलि कऽ आत्मनिवेदन करय लगलाह। अद्योपान्त अपन विवाहक उपाख्यान कहि सुनौलथिन। सम्पूर्ण वृत्तान्त एहि कहि गेला पर सी सी मिश्र बिजलीक सहानुभूति प्राप्त करबाक उद्देश्यसँ पुछलथिन, कहू कहू ओ मिसरजी पुछलथिन जे कहू केहन केहन दुखान्त नाटक, कहू केहन दुखान्त नाटक, एहिमे ककर दोष अहाँ दै छियै से हमरा कहू। बिजली कहलथिन, ओहि गमार लड़कीके। मिश्रजी भक दऽ निसास छोड़ैत बजलाह, अहाँ जँ ओहि लड़कीके स्थानमे रहितहुँ तऽ एहना परिस्थितिमे की करितहुँ से हमरा कहू। बिजली तर दऽ जवाब देलथिन, हम ओहन स्वार्थी पुरुषके शूट कऽ दितियै। सी सी मिश्रके पासा फेकने सी सी मिश्र जे पासा फेकने छलाह से उनटे पड़ि गेलनि। ओ झमाके आकाशसँ खसि पड़ला जेना बुझि पड़लनि जेना कौशलमयी रमणीके पेचमे पड़ि कऽ ओ अचानक पटका गेल छथि। बिजली तमकि कऽ बजली, विवाहक बाद लड़कीके नापसन्द करबाक अहाँके कोनो हक नहि यऽ। ई हक पानि ग्रहणसँ पहिले छल। अहाँके बिन जचने बुझने हाथ धऽ लेलियै से अहाँके अपन बेवकूफी भेल। एहिमे लड़कीके कोन कसूर, बुचियाके कोन कसूर? अपना गलतीके खातिर अहाँ ओहि लड़कीके दण्ड नहि दऽ सकै छियै। यदि हम ओहि लड़कीके स्थानमे रहितहुँ तऽ अहाँके नाके सूत पानि पिया दितहुँ, पानि पिया कऽ छोड़ि दितहुँ। तखन अहाँके स्त्रीके प्रति अभद्रतापूर्ण व्यवहार करबाक साहस नहि होइतए। सी सी मिश्र सिटपिटाइत बाजऽ लगलाह, हम आजीवन स्त्री समाजमे शिक्षाक ज्योति जगेबाक हेतु संन्यास ग्रहण करबाक संकल्प कयने छी। आओर बिजली बात कटैत कहलथिन, अहाँ अपने घरमे शिक्षाक ज्योति नहि जगा सकब तऽ अनका घरमे की जगेबै से ने हमरा कहू। पहिने अपना घरमे शिक्षाके ज्योति जगबियौ ने। आओर हमरा सामने ढोंग नहि रचू। हम पूरा संसार घूमल छी एतबे अवस्थामे। अहाँ सन सन सैकड़ो युवक सन्यासीके हम अपना कनगुरिया आंगुरके इशारा पर नचा नचा सकै छियै। मानि लिअ एखने जँ हम अहाँके संकल्प तोड़बाक संकल्प करी तऽ की जीतत अहाँ की मानि लिअ एखने जँ हम अहाँके संकल्प तोड़बाक संकल्प करी तऽ के जीतत अहाँ की हम अहाँ हमरा लऽ कऽ रहब कि अपन ब्रह्मचर्य लऽ कऽ रहब एकर जवाब दिअ सी सी मिश्र एहन मधुर प्रश्नक हेतु तैयार नहि छलाह प्रश्नक सरसतासँ हुनका सौंसे देहमे गुदगुदी लागऽ लगलनि मनमे मनमे बजला अहाँके आगाँ तऽ स्वर्ग मोक्ष आ त्रैलोक्य त्रैलोक्यक सम्पदा तुच्छ थिक एहि क्षुद्र सन्यासक कोन कथा किन्तु युवती सरिपो पुछै छथि वा हँसी करैत छथि से निश्चय नहि कऽ सकलाक कारणे ओ चुप्पे रहि गेला सी सी मिश्राजी बिजलीके एकाएक गम्भीर बनि कहऽ लगलथिन हमर तऽ ई सिद्धान्त अछि जे कोनो पुरुषके अपन स्वामी नहि बनाबी हँ योग्य पुरुषके देख जीवन सङ्गी बना सकै छी किन्तु ओ कोनो बातमे हमरापर हुकुम नहि चला सकैत आ ने हमरा व्यक्तिगत विषयमे बिन पुछने दखल दऽ सकत सी सी मिश्रक मिश्रक मोनमे तऽ अयलनि जे अहाँके तरबो रगड़बाक सौभाग्य प्राप्त भेने लोक जीविते तरि जायत एकदम बिल्कुल प्रेम दीवाना भऽ गेल छलखिन प्रकाशतः बजला अशिक्षिता स्त्रीके स्वामी भेलाके अपेक्षा अपेक्षे तऽ अहाँ सन सुशिक्षिता महिलाके सेवक बननाइ लाख कच्छे नीक बिजली देवीके ठोर पर कनेक कठोर मुस्कुराहट दौड़ गेलनि बजली थम्हू हमर आओरो सब शर्त तऽ पहिने सुनि लिअ सी मिश्र मने मन कहलथिन जे अहाँके सभटा शर्त बिन सुनने हमरा मंजूर अछि दुधार गायके लथारो नीक लगै छै लोकके बिजली बजली पहिने हम जे गुण पुरुषमे जोहै छी से सभटा अहाँमे अछि कि नहि ई तऽ हम बुझि ली अच्छा अहाँ बॉक्सिंगमे तऽ निपुण होयब बॉक्सिंग अहाँ जनै छियै जिम्नास्टिक जनै छियै सी सी मिश्रा अफसोस करैत बजला नहि गुस्साके प्रैक्टिस तऽ हम नहि कयने छी आ जिम्नास्टिक सबके प्रैक्टिस तऽ नहि हम कयने छी बिजली कठोर स्वरमे बजली हम तऽ एहन पुरुषके चाहै छी चाहै छी जे स्त्रीपर जोर जुलुम करैवला गुण्डाके एक्के मुक्का प्रहारसँ धराशायी कऽ सकए अच्छा अहाँ राइडिंग यानि घोड़ापर मे चढ़नाइ तऽ जनिते हेबै ओहिमे तऽ प्रवीण होयब अहाँ सी सी मिश्र विषण्ण स्वरमे बजला नहि घोड़ापर चढ़बाक मौका तऽ हमरा नहि भेटल अछि बिजली तिरस्कारपूर्वक बजली हम तऽ एहन पुरुषके पसन्द करै छी जे बदमाशसँ बदमाश अरबी घोड़ाके साइडके हँ साइड कऽ के घण्टामे 10 माइलक चालिसँ सरपट दौड़ा सकए अच्छा शूटिंग यानि बन्दूक चलाबैमे तऽ अहाँ सिद्धहस्त होयब सी सी मिश्र अप्रतिभ होइत बजला नहि बन्दूक चलेबाक अभ्यास तऽ हमरा नहि अछि ई सुनि कऽ बिजली देवी अत्यंत भर्त्सनापूर्वक स्वरमे बजली छी छी एहन मर्द की जे बन्दूक नहि चला सकए एकरा हम मर्द कहबै मर्दके ओ हुए जे बन्दूक चलबैमे प्रवीण हुए ईसभ घोड़ा ओ हाँकि सकए हम तऽ ओहने मर्दके मर्द बुझै छी जे बाघक मुँहमे फायर करऽवला हुए जे एकटा गोली नहि चला सकए तेहन नामर्दके के तऽ गोली मारि देबक चाही एहन एहन तेहन एहन एहन नामर्दके तऽ गोली मारि देबाक चाही ई कहि बिजली सी सी मिश्रक कवितावलीके हुनका आगाँमे फेकैत चमकि कऽ ओ विदा भऽ गेली आ फुर दऽ अपना मोटर अपन मोटर उड़बैत चलि जाइत रहली एको बेर पाछाँ घुमि कऽ तकबो नहि केलथिन बेचारे सी सी मिश्र पराजित सैनिक जकाँ अपन उपेक्षित प्रेम काव्य उठौलनि आ अस्ताइत पछताइत अपना अपन सन मुँह केने 4 कोस दूर डेराके बाट धेलनि। चंचला युवतीक संग हवाखोरीक मजा आब बहराय लगलनि। जहिना आनन्दसँ आयल छलाह तहिना घिसियौट काटैत फिरऽ लगलाह। हुनक शरत छाया बाद रौद देखैत बिला गेलनि आ रसिकता सिकतामे मिल गेलनि। बिजलीक निष्ठुर वज्राघातसँ सी सी मिश्रक कल्पनाक महल चकनाचूर भऽ गेलनि। तऽ बेस श्रोतागण आइ हिनकर ई एकटा हँ रोमांसक अन्त ई एपिसोड रखलहुँ हँ केहन लागल आग्रह इएह जे सम्पूर्ण एपिसोडके सुनियौ स्किप कए कऽ नहि सम्पूर्ण एपिसोड सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया जरूर लिखब आग्रह ई हम बारम्बार करै छी जे अहाँ सबके प्रतिक्रिया जे छै से थोड़े हमरा मोटिवेट करैए जे अधिक बढ़िआँसँ बढ़िआँ अन्दाजमे अहाँ सबके समक्ष ई सब कथा हम राखी दोसर बात हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे रहै छी देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी जतऽ कतहु रहै छी स्वस्थ रहू निरोग रहू अपना आचरणके पवित्र बनेने राखू माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए शुभकामनाके संग जय मिथिला जय मैथिली।